अरे होठ रसीले तेरे होठ रसीले, दिल करता है तुमको दिल से छोले, होठ रसीले तेरे होठ रसीले। अरे आम लेला, आम लेला, अरे सस्ते छै दाम लेला। अरे आम लेला, आम लेला, अरे सस्ते छै दाम लेला। ये आम लेबै ये, ये सखी बहिनी सब। अरे लाल आम, हमरा गाछ के आम जे खैबै तऽ मन करत खाइते रहू, खाइते रहू। बड्ड मीठ छै आम। आम के साइज देखियौ कते नीक छै आम। एगो आम आधा किलो के छै। ये बहिन सब, ये काकी सब, ये आम लऽ लिअ ने। ये सुतल छियै? उठू उठू, अरे आम लऽ लिअ, ताजा ताजा आम छै। ये बहिन सब, ये नहि सुनै छी? जेना बुझाया कि कानमे ठेकी घुसल यऽ। आँय, अरे हमर आम जे खायब तऽ मोन करत कि इएह आम वाली से आम लू। अरे लऽ लिअ ने ये। ये आम वाली। हाँ। रुको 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 रुको। की भेल बूढ़ा जी? बुझियौ, कोन आम बेचै छी का? यौ, मालदा छै। मालदा? हाँ, एहिमे बाप जे रे बाप। दाँत मारबै खप सना बैठ जायत। उएह तऽ हम कहि रहल छियै कि मालदा आम बड़ गुदगर होइ है का। बड गुदगर, आँठी तऽ एतना पातर रहै छै। केना दै छियै का? उतार उतार उतार। की कहै छी, नहि ज्यादा दाम दै छै आम के। पहिले तऽ बेचै छलियै हाँ, हाँ, हाँ। 100 रुपैआ के 1.5 किलो। आब हाँ, हाँ। बेचै छियै 100 रुपैआ के 2.5 किलो। 100 रुपैआ के 2.5 किलो। 2.5 किलो? हाँ। बाप रे, हे लेकिन मालदा आम जे है बड़ गुदगर होइ है। आय। अरे आम जे खैबै तऽ कहबै कि यहाँ आम रोटी जरे खाओ, चूड़ा जरे खाओ। देखियौ, आम के गाढ़ा आ साथ में माढ़ा। हाँ। ओहिके बाद गहूम के सोहारी आ आम जे खेबै तऽ बड़ नीक लागत। बड्ड नीक। कते लोक तऽ चूरो आम खाइ छै गाड़ि कऽ। तऽ ओकरा जे गरबै तऽ खाली रसे निकलत। बाप रे, आम से बढ़िया तऽ यहाँ लागि रहल छी सुन्दर। दूर जाउ, की कहै छी? जतेक मीठगर आम नहि होतै तते मीठगर अहाँ लागि रहल छी। से तऽ हम मीठगर छेबे छी। कहलहुँ की? की? एते सुन्दर शरीर लऽ कऽ आ आमके धंधा कऽ रहल छी, घरवला कतऽ रहैए? यौ, की कहै छी, हम एते सुन्दर जरूर छी लेकिन हमर करम फूटल यऽ। करम फूटल यऽ? हाँ। से केना? यौ, नया नया शादी कऽ लेलक हमर मनसा। आ हमरा एको रत्ती प्यार नहि करे। बुझियौ। कोनो पति के प्यार नहि दै छलक। हम जे पास में जाइ छलियै तऽ हमरा लतिया के भगा दै छलक, अब सटे नहि दै छलक। आब अहीं कहियौ, हम बियाह कथी ला केलियै? आँय? सुख करे खातिर। सुख करे खातिर। आ हमरा जे सुख नहि मिलतै तऽ ओहन मनसा के हम झाड़ू से नहि छाँटि देबै? आँय, ओहन मनसा लग हम रहबै? ओ, तऽ ताहि खातिर मनसा के हम छोड़ि देलियै। छोड़ि देलियै? हाँ। बुझियौ, अहूँके घरवाला नहि है आ हमरो घरवाली नहि है। धोचिया हमर सबेर सकाल मरि गेलै के चितरा के झटक में। बुझियौ, बुझल। कते बड़का विपत अहाँ पर पड़ि गेल। आ कहली कनिया सुखो सोगा धोखा से नहि पूरा भेल आ गेल रहे के चितरा के झटक में झाड़ा फिरेला गाछी में, आ से कलकतिया के ठाढ़ि खसलै, ओएह तर में चपा के मरि गेलै। बुझलियै? बेचारी छटपटा के मरि गेल हेतै। ओहो हो हो। बुझो, हमरा आधा उमर जे है तखने खत्म भऽ गेल। कते दर्दनाक कहानी सुनेली अहाँ। आब रनबा भऽ कऽ गाँव घरमे छिछिया रहल छी, बौआ रहल छी, आ कोनो धोथिया ई नहि कहै है जे बाबूजी की दिक्कत होइ हेन कऽ। के कहत, के कहत? आज के डेट में के के कर होय है, अपनो भी पराया भ जाए है। दुनिया, ई दुनिया में ना अगर जिए के है ना तो अकेला जिंदगी जीऊ, केकरो पर विश्वास नहीं करू। हम तऽ कहलहुँ की की? जे अहाँके स्याह नहि है आ हमरो बहु नहि है। हाँ। तऽ दुनू आदमी जे जोड़ी बंधन कऽ लितियै तऽ मिल कऽ दुनू आदमी मालदह आम बेचतियै कऽ। गे दैया के दैया ई बुढ़बा तऽ सही बात कहै आम जे बेचै छी तऽ मनसा सब मुँह ताकैत रहै टुकुर टुकुर ई सबसँ तऽ नीक रहत कि एके गो के लऽ के रहब कहली की विचार केलिए हम विचार कैली हँ हाँ दुनू आदमी शादी कऽ के आराम से जीवन बितैती रह से सोचै छी हम बुझियौ इएह तऽ हम चाहि रहल छी इएह तऽ हमहूँ चाहै छी कहिया से हमर काया जे है रखटल छल लेकिन आब भऽ जाय मन बुझाया कि पूरा भऽ जायत सब बात एतऽ करि लेबै घर नहि जेबै चलौ कोना चलू ने, चलौ कोना उठाउ उठाउ चल चल आइ लेकिन हम आब अहाँके बड्ड खुश छी जे अहाँके जे है से अहाँके सुख नहि देलक से सुख हम अहाँ देब देबै ने हमरा हाँ अच्छा तऽ ठीक छै चल चल बाप रे बा आब हमरा बुझाइए हमर सब सपना पूरा भऽ जायत हो लड़की खोजे गेलै बाबू हमर हो राम जी लड़की खोजे गेलै बाबू हमर हो राम जी हम दुल्हा बन जेबै हो राम जी हम दुल्हा बन जेबै हो राम जी बाबू गेलै हन हमरा लए लड़की देखेला एहि लगन में जे हमरा पर माथा मौरी चढ़ि जेतै चढ़ि जेतै माथा मौरी आ बियाह कऽ लेबै सब दिन अपने से चूल्ही चौका कऽ लै छी बर्तन बासन ये धोइ दै छी, मंगला खाना बाबा। बनबै छी। हाँ भौजी अभी तक खाना बनाते छियै की कहै छी देखै छी लागल रहै छै चूल्ही पर बनबै टाइम लगै छै ने आइए मंगला बौआ की तऽ कहू ओहि ना? ला ने कहै छी शादी बियाह कऽ लू तऽ कनिया के खाना बना के खियाएत गेलै हन हमर बाबू लड़की देखै ले गेलक हँ हाँ कहले ने बाबू चट मंगनी आ पट बियाह करा दी हमरा दान दहेज रुपया पैसा नहीं चाही हाँ। देखै छियै फूटि के हम जुआन भऽ गेलियै आँय? गई आब ने बियाह करबै तऽ कहिया बियाह करबै हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै तऽ वएह बात तऽ हमहूँ कहै छी आइए बौआ की? तऽ बियाह करबै तऽ मिठाई खिएबै ने दियादिनी हेतै नहि की अरे मिठाई खियाब कि अहाँके हम लोकनिया लऽ चलब कैला चिंता करै छी गई दैया देखी हाँ। हमर देव कते भोला भोला है कहे कि हम बराती ले जेबै हम तऽ लोकनी में जेबै बौआ हाँ बाप रे ओ समोसा है मिठाई जे लाल मोहन सब रहै छै हमरा तऽ खाय में बड़ा मन लगतै बाप रे ओहि हमरा सबके अहाँ टेंशन नहि लिअ खाली शादी के तैयारी कऽ दियौ आ हमरा उपटन लगाबे ला जरूरी है बाप रे बा हमरा देवर के बियाह रहतै तऽ ये बाप रे हम दुल्हा बन जेबै हो राम जी हम दुल्हा बन जेबै हो राम जी माथा पर मोर चढ़ जेतै हो राम जी धीरे धीरे चलियो देखियौ, आबि गेलै। आबि गेलै बाबू। अरे के गालिया हे ससुर के गालिया अरे के गालिया ये ससुर के गालिया दुल्हन धीरे धीरे चलियो अपन से के गालिया भौजी, देखियौ बाबू हमरा ला बहु ला देलकै ने कहली छल लड़की देखे गेल छला देखियौ बहु ला देलकै ये हमर बहु के बहु आय, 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 हमर आय। बहु के बहु। लेकिन बाबू एते मोटकी बहु हमरा ला किया ला देल पातर छितर रहते ने अरे सरवा उ तोरा लेलियो हन का आय? हम अपना ले लेलियन अपना ले तू अपना ले ले हन हिनका से विवाह केलियै आ दहेज में हमरा मालदह आम भेटलै हन देखी देखी इएह मालदह आम में चोभा लगेबै इएह मालदह आम में आइ हो बाबू ये मंगला बौआ आँय? अहाँ नहि देखै छियै अहाँके बाबू माला पहिरने है ई माला पहिरने है दुनू आ सिन्दूर उन्दूर लागल तऽ सगाई भऽ गेल है बात देखियौ गे दैया आँय? तू हमर लड़की देखे ना गेल छल हा ते फेर मोटकी मौगी के तू किया लऽ के चल रहा बियाह कऽ के रे शर्मा आँय तोरा जे फेरी में रहब तऽ हम तऽ छुछा छुछे छुछे रहि जायब का आँय ओ हम कांच कुमार छियै ने हम तोहर बेटा छियै ने पुतहु लेता घर में ना माय के जरूरी नहीं छलै चुप कर सबेर सकाल तोहर माय मरि गेलौ आ तहिया से हमर काया रखटल छल जे बौ अब होत तब होत आँय कहलियै इहो अवस्थामे जे व्यवस्था भऽ जेतै आँय तऽ ओकरा लऽ कऽ हम रहिती लेकिन बेचारी हमर दिलके बात जे है बुझि गेल किएकि एकरो से अहाँ छोड़ि देने आ हमरो बौआ मरि गेल कहलियनि बाबूजी बेटा जर जुआन है हुनकर शादी नहि करलखिन आ बुढ़ारी में घिरदारी करे ला लिए एलखिन अपने या अहाँ केहन छियै बुढ़बा से बियाह केलियै नीक लगैया ए, फेर हमरा बुढ़ा बुढ़बा नहि कहू बुढ़ा बुढ़बा नहि कहू अहाँ ना एकरा जुआन का कहियो जुआन का कहियो बूढ़ भेल जाय नाक लागल जाय आधार कार्ड में छै 10 वर्ष हम कम करा देबै ओ कम करावे से नहीं का चलते उम्र देखा मौत दाढ़ी पक गेला ना उम्र ढेर यौ गेला। अहाँ एहन बात किया बजै छियै हम दुनू आदमी प्यार कऽ के मोहब्बत कऽ के तब शादी केलिए हँ। तें दुआरे आधार कार्ड में से कर उम्र कम होय तऽ जुआन भऽ जेबै हँ। ये मंगला बौआ हम जोरन लायल छलियै जोरन हेता दियौ कि हम कथी देखे लग जोरन कहाँ है दही पड़ने रही हमें बिलाई मुंह दऽ देलकै तऽ जुठा देलकै तऽ लेबे ओकर जुठा नहीं नहीं नहीं, नहीं जाइ छी अहाँ सबके मगर ई निमन काम नहीं कर लेलखिन आ बेटा रुकू ना, जर मिठाई मंगबै छी इन खा कऽ अपन जा। मिठाई अपने खातिर है, बाजार खसा मिठाई कथी मंगवा देता छलै है मोटकी मोगी जो हे जो हे हे चल जो से केना होतौ का एहि बेचारी के तऽ हम पूरा पूरा भार खींचबै कहली चलू ना सुहाग रात मनावेला चलो बाप रे बाप चलो कन हमरा मन है तरफ देखियो देखियो हाँ तू जा जे मन करे कैसे कर बुझला हा लेकिन यहाँ ना बथना पर जाके दूरा पर हे घर में हे हे जा घर में। छौड़ा घर में देख ले पकड़ बेजा ले, बात घर भऽ में जेतौ पकड़ ले। आँय हम दुनू पानी स्वागत पथरा पर मनाउ रे हाँ, ओतऽ बहुते लोग सब देख लेतै का जा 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 जा। जाओ उधर रहिया रे कोहबर घर में चाही गांव ना। घर के लोग सब सुनते त की कहते कि बेटा कांच कुमार घर में पड़ल है जुआन आ बुढ़ारी में बियाह कर लेलकै हन बाप हैं की कहते रे हम मरि जेबो ना तू कऽ लिहे ओ जीते जिंदगी तू नहीं कहो देब हमर बियाह शादी ना नहीं हो ओहिमे देब खर्चा है ना तोरा पुरुआ फरता मरबा हता अपना मात्र 250 रुपया में जे है विवाह कऽ लेलियै हम माला लेलियै हन आ एकटा या मौरी लेलियै बस भऽ गेलै है ना हां जो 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 हां हमरा ध्यान दे चल। ठीक है जा चल। जा अइहा कन खाय ला देखै छ हे सबके धऽ दै छै फेंक दै छै खाना बना के सबके छोड़ि दै छै आ जा कहब ने घुसि जा घुसि जा कबर में रहिया कबर में किनी लगा के बाप रे बा की करू नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आवे है बाबू हो हाँ बउआ सूत्रों के मुताबिक हमरा पता चला है हाँ। कि ढोरायपुर में ढोरवा नाम के बुढ़वा छै ओ ओकरे साथे हमर बहुत फरार भ गेला ओकरे साथे हाँ हमरा इहो पता चला कि शायद इएह आंगन द कहने छलै आँय, पूछै छियै आय कोई है आंगन में आंगन में कोई छै के है कालन आम ढोरवा कोई नहीं ले त आम कोई नहीं ले तो जाओ अरे जाओ, आम घर से बेचे बाहर, नहीं आम एलो हन नहीं आम छै। हमर बिका गेल आम बिका गेल कालन ढोरवा के आंगन इएह छै हाँ इहे आंगन है, की बात है कहाँ कहाँ है ढोरवा अरे की बात कहीं है कर कहो ना पहले की बात की बात अरे तोरी बहिन या हे हे आम आम छै, छै देखा बाप रे बाप। आम के पतिया है या आम दूरी के पर छै। राखि देने कन आई मौगी कता चल गेले हो अरे कौन मौगी के बात कर छी अहाँ सब दिमाग है घर से निकल कथी घर से निकलू घर से निकल अरे ढोरबा नाम के एगो बुढ़बा छै हाँ। उ हमरा बहू के फुसिया के लऽ के चलि एलै अरे तोरी बहिनी अच्छा तो ई मर्दावा के बहू है कन आ ऊ मौगी से बुढ़वा बियाह क के चल एले हन हाँ हम आम बेचै लए एकरा देलियै कहलियै जो ढोरायपुर में पूरा गांव में घूमि के आम बेच के तू चलि अइहे हाँ। आ ई आ तेसरे बात सुनि रहल छियै हम तऽ ओहो हो हो त बियाह क के चल यार से नून द देलक मरबा तुरी के सेन रहियो देलकै एतबे ने सोहाग रात से घर में मना रहल है अरे तोरी अरे बहिन तुरी के बाप रे बहु हमारा स्वाग रात दोसर हाँ देखियो ना जाके देखियो कोन अंदर तोरी में बहिन देखियो अंदर जाके कहाँ आ बुढ़बा के पता चलते आ बुढ़बा के पता चलते बाप रे मोटकी मोगी लके छाड़ मार कर छले अनकर बहू लके छाड़ मार कर छले आ पता चलते अरे होठी रसीले तेरे होठी रसीले दिल करता है तुमको दिल से छोले होठी रसीले तेरे होठी रसीले तोरी बहिनी अतः होठ रसोली चलि रहल छै अतः हमर ठोंठा सुखा आइ रहल कोन घुस गया? होठ में आइ कोन कोन घुस गया? अतः आइ कोन घुस गया? घर में घुस गया ये घर घर में घुस गया। बाहर पाती पाती चल गया निकाल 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 हाँ। बजे तक मार मार दियो का धक्का दियो तोरा एक पथिया नाम दे छोड़ो मेरा बहू का छोड़ो, आय मेरा बहू का छोड़ो, मेरा बहू का छोड़ो। आय, तुम कौन है रे? तुम कौन है? आय, अरे बिना पूछले अंगना में ढुक गया तुम कौन है तुम ये छोटा उनटो या हमरा हाँ, मार। मार मार ठौक सरकार नहीं कर अरे तू एकरा से तू बियाह के ओकरा बारे में तू जानै छी उ के है हमार के है अरे हमर बहू भेलै गदैया गदैया बाऊ है। ई बंटा मर्दवा से कोनो शौक सुगार नहीं पूरा भेल हमरा लेकिन बहू नहीं भला बेची ले आके करै छी लेकिन अहाँ के बहू कहलकै अहाँ के छोड़ देने है हाय, हमरा छोड़ दे काय हम गेलियै ओम्हर आम बेचै ले हम गेलियै टिनही टोला पर आम बेचै ले एकरा कहलियै ढोरायपुर टोला पर जब मारू ना। ओतऽ आम बेचलै आ एतऽ के ई बाबूजी छोड़िए मारे तो मारे तो मार एकरा। ला जा, घींच के ला जा। चल चल पता पता आइ भरे छोड़ दिया बाप रे एकरा मार। हाय की कहले ई बता कि तोरा एक पथिया आम बेचै बेचै ले हाय, तू आम बेचती कि तू बुढ़बा मर्दाबा साथे की करला घर में कहलकै की जे हमरा ओहि पर सुख नहि होइ है भुटवा से है का छुछुआ लगै है देख कऽ लोक सब कहै जे बेटा है एकर, बेटा है एकर। अरे दुआरे बेचारी हमरा अरे बा बराबरी में केलकै हन। देखियौ, देखियौ। तोरा काम गई मैं गई। एते दिन इएह से थोड़े थोड़े पापी तोरा। ला जाओ, ला जाओ घीच के। ला जाओ। हाय, हाय, कहाँ लऽ जेबै, हाय? चल जाओ। कहाँ जेबै? अखनी शौख नहि पूरा भेलै। हे, बाप रे। हम कहि दै छी, अहाँ जाउ ने लखू, बाप जाउ ने लखू। हे, हे, हे। ओन्नी कहाँ, ओन्नी कहाँ? लेला, लेला, लेला। अनकर बहू के उधार के लऽ के चलि एला, लऽ के चलि गेल ने बहू वाला। सरबा तोरे नजर लागि गेलौ, हाँ, तोरे नजर। लगता ना एता बेटा काज कुमार पड़ल है कन, हैं? कुबा से मरि रहलै बेटा एकदम, आ तू बियाह कऽ के लऽ एलह बुढ़ारी में घी डारी तऽ बेटा जखनी शराब से नहि पड़ता। लेली हन तखनी से तू जे हमरा बहू पर नजर करेन छला का आय, तखने झगड़ा करै छै हमरा से, तखने से तू हर खटखट करै छै। हाँ, करबै। आइ बिसा गेलै ना। बेटा के बियाह कर, ई ने तू अपने बियाह कऽ ल, परबे करता हमर उधर शराब। अखने कुछो नहि भेला हन, और फुट फुट के तोरा गिरता लगता। पूरो नहि भेलै, उमर दाम घीच के लऽ के चलि गेलै। हाँ, और तोरा होता, और तोरा धरन बुढ़ारी में घी डारी कर ना, बेटा पर होता बुढ़ा बुढ़ारी बियाह। दर्शक बंधु, गलती हमरे में छलै, हमरे में गलती छलै का। एहि उमरमे ई काज नहि करबाक चाही हमरा। बेटा हमरा ठीके कहलकै। आब जर जुआन बेटा पड़ल है बियाह करैके लेल, आइ अपने हम सगाइ कऽ के लऽ एलियै। ई कोनो तूके बात भेलै का? आँय यौ सरकार, कोनो चीज उमरे पर नीक लगै है, आ जब उमर जे खतम भऽ जायत आ चाहबै कि हम मलगोबा खाइ, से उचित बात नहि है, उचित बात नहि है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ ओ गलती नहि करब।